हेलो दोस्तों, केना छी अहाँ सब? अहाँ सबके स्वागत करै छी एकर नया ब्लॉग में। तो चलू आइ के ब्लॉग में अहाँ सबके देखाबो जा रहल छी। काल्हि एते भयंकर आंधी तूफान एलै से कते साल पुरान विशाल आम के गाछ गिर पड़लै। देखियो कते भयंकर गाछ छै से एक बेर में गिर गेलै। तो चलू अहाँ सबके गाछी के अंदर ल जाके देखाबै छी। देखियो ई बाँस सब पर जे गिरलै बाँस सबके तोड़ि देलकै ये। एहन भयंकर गाछ छै। आ ई गाछ के जे आम मीठ होइ छलै की बताउ अहाँ सबके, खाय में जे एते सुंदर होइ छलै ई गाम आ ई गाछ के आम। आइ तऽ हमरा एको रत्ती नीके नहि लागि रहल यऽ। देखियौ जड़िए से उखड़ि कऽ गिर गेलैए गाछ। आ कते मोटगर गाछ छै से एकर देखियौ कते मोटगर मोटगर जड़ि सब छै, अथी सब छै। आ एकदम सुरंग गाछ छलै, एहिमे ज्यादा ठाढ़ि पत्ती सब नहि इम्हर उम्हर छलै, एकदम सीधा एना ऊपर गाछ छलै। एहिमे तते आम फड़ै छलै जे कोनो बेर अहाँ पूरा आम एकरा तोड़िए नहि सकै छलियै, एते आम एहिमे फड़ै छलै। आ काफी ऊँच तक आम रहै छलै। आ एकर आमो होइ छलै पैघ पैघ। देखियौ पूरा गाछे उलटि गेलै। एहि बेरके बारिश अनसीजनल बारिश बहुत बेकार होइ छै। बारिश एलै, आँधी तूफान बारिश सब एलै आ एकदम जेहन बरसातमे वर्षा होइ छै ओहन वर्षा होइत छलै। की बताउ, ओहिसँ बहुते चीज हमर तऽ खास कऽ बहुत चीज सब बर्बाद भऽ गेलै। केरा छलै घरपर, केराके घौर सब खसि पड़लै, 3-3 गो केराके घौर खसि पड़लै। ओकरो ओकरो हम ब्लॉग डालने छी, बहुत बेकार बहुत दुखी मोनसँ बनेने छी ब्लॉग, लेकिन डालने छी यूट्यूब चैनलपर। जे सब नहि देखने हैब जाकऽ जरूर देखब। एहिसँ पिछुलका ब्लॉग उएह छै, केराके घौर खसलवला। ई देखियौ की कहै छै, आमके गाछ खसि पड़लै। आ खेतमे कते तहस नहस भेल हेतै, गेहूँ सब ओहो सब गिर गेल हेतै। ओकरो हम वीडियो जायब तऽ हम ब्लॉग बना कऽ डालब, तऽ अहाँ सब सब्सक्राइब कऽ कऽ राखू। की बताउ आओर अहाँ सबके, देखियौ केना गाछ गिर गेलै, कते भयंकर गाछ छै। एहिमे के जे आम मीठ होइ छलै की बताउ अहाँ सबके, बड्ड बेकार से। देखियौ आ बहुत पुरान ई गाछ छै, बहुत पुरान। हमसब बचपनेसँ ई गाछमे सँ आम तोड़ै छलियै। देखियौ एकदम जड़िमे सँ खोखलो भऽ गेल छै, खोखला आब ओनाहु गिर पड़लैए, पूरा जड़िसँ उखड़ि गेलै। आओर कते भयंकर ई आड़ि परसँ सीधा ओ आड़ि पर गिरल छै, एते भयंकर गाछ छै। आ एहिमेका जे ठाढ़ि सब मोटगर मोटगर छै, देखियौ केहन मोटगर सब छै, एते मोटगर सब छै। एहिमे सँ कते तख्ता निकलतै, कते जारन निकलतै। ओ सब तऽ छोड़ू, आम जे खाइ छलियै हर साल ओ खतम भऽ गेल। बड़ी दिक्कत छै। एहिबेरके बरसा तऽ बहुत नुकसान केलकै, किसान सबके तऽ जान मारि देलकै। की बताउ, जान मारि लेलकै ई बरसा। देखियौ एहिमे कते आ सब पड़ल छै से सब धारि पात सब तोड़ि कऽ लऽ जाइ छै छोटका लोक सब। देखियौ कते भयंकर, कोनो डारि छैहे नहि जे पातर छै, सब डारि एक पर एक मोटगर सब छै। एहिमे सँ कते आम तोड़ि तोड़ि कऽ खाइ छलियै। बहुत बेकार एहिबेरके मौसम भेलै। भगवानके पता नहि की मंजूर छै की नहि छै। एहिबेर तऽ बड्ड नुकसान केलखिन, खास कऽ हमरा। केरो 3 गो घौर एक साथ केराके घौर खसि पड़लै आओर ओकरो हम ब्लॉग डालने छी। आओर ई आमके गाछ खसि पड़लै। आ खेतमे गेहूँ सब कते खसल हेतै तकर तऽ थाहे पता नहि। ओ तऽ हम जायब तहन अहाँ सबके बता पायब, देखा पायब। तखन ताबत ई आमके गाछ देखियौ। आब देखै छियै एकर की करऽके छै। जारन काटि कऽ आनऽ लऽ जेबै या फिर देखै छियै आब घरपर विचारबै जे या फिर एकरा बेचल जेतै। अहाँ सब बताउ जे एकर ई गाछके कते दाम देतै। कमेंटमे जरूर बतायब जे ई गाछके कते दाम देबऽ हुअके चाही, कते दाममे एकरा हम बेचऽ चाहै छी तऽ कते दाममे एकरा बेचियै, से अहाँ सब कमेंट कऽ कऽ जरूर बतायब अगर अहाँ सबके अन्दाजा लगैत हैत तऽ। ओना देखै छियै एखन तऽ गैसोके ततेक महामारी छै, गैसो नहि मिलै छै युद्धके वजहसँ, तऽ एकर जारैने कटा कऽ लऽ अयबै। एहिमे सँ तख्तो सब बहुत निकलतै चौकी पलङ्ग सब लेल। आमके ई बिज्जू आम छै, ओहिके लकड़ी एक नम्बर होइ छै बिज्जू आमके। गाछ तऽ गिर पड़लै, आब आम तऽ हेबे नहि करतै। फेर आब गाछ सब लगाबऽ पड़तै, बहुत गाछ सब गिरलैए। देखियौ बहुत गाछीमे खाली भऽ गेलैए गाछ सब, आब धीरे धीरे सब खतम भेल जाइ छै, आब लगाबऽ पड़तै गाछ सब। तऽ देखियौ इएह देखाबऽके छलै अहाँ सबके। देखियौ कते मोटगर गाछ छलै, हमरा तऽ देखले नहि जाइए। आब जाइ छी, आब की करियै, देखै छियै आब घरपर विचारै छियै एकरा बेचल जाय कि घरपर वापस लऽ जइयै। मतलब जारनि वारन लै लए एखन गैसके तते हड़ताल छै, गैस मिलबो नहि करै छै। तऽ जारनि रहतै तऽ लोक चूल्हापर आँचो पजारतै। तऽ चलू अहाँसभ बतायब कमेंट सेक्शनमे ई गाछके दाम कतेक होबऽके चाही, कतेकमे अगर हम बेचऽ चाही तऽ कतेकमे बेच सकै छी। देखियौ तऽ इएह छलै आइके एकदम सैडवला ब्लॉग, बहुत बेकार छलै, एकदम मोने टूटि गेल यए। ततेक भयङ्कर वर्षा भेलै, आँधी तूफान एलै, पूरा गाछे सब गिरा देलकै। तऽ अहाँसभ सब्सक्राइब कऽ कऽ राखू। अहाँ सबके एतेक देर तक देखऽके लेल धन्यवाद। नीक लागत तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। मिलै छी अहाँ सबसँ अगला नेक्स्ट।